कऽ अबै छी, झड़ा झपटा फिर कऽ अबै छी। धरबैया हम। जाइ सो के लागी रखने छी कदीमा, तरकारी नहीं होते, नहीं होते, हमरा से लेना देना नहीं है। तरकारी कुछो नहीं है। नहीं है कुछो, नून है ना, नून भात खा। कहाँ से के किन कऽ देतो आ ई चुपे चापे धऽ दह सिक्का पर। दीदी। ए, बाऊ के बजबै छा, बाऊ होता आओ। दीदी। नहीं। हाँ। दीदी, आगे कथी भेलिया? देखी तो गए, एगो फरल छलैया कदीमा, बुझले? तोरा गेली बिरनी काट ले, लोलो लटकि गेल। ओकरा लऽ कऽ हम शोभा के लागी धऽ देलियै ऊपर सिक्का पर। ई भरदुलही केहन है अठी बाबू, ई पट दबर लऽ कऽ करऽ जाइए। गई गई तो थोड़ी करेजी के तरकारी करी कोरही बानी ता आय बाजार से आनि देने छी, आनि देने छी, कह ना। कैला? घर में एको गो तरकारी है ने, चटनी भात कते खा ले, कते कंठ गोला धऽ लेने। ये तोरे हो कंठ गोला धेने धोचिया ही के बेटी के हम मारबा, वकील के दांती लगा दो। हम दिमाग नहीं हो, दिमाग नहीं है जे वो कदीमा खेते से अपना भाई के करेजी खेती ए भेल। हमरा एकेटा भाई है, हमरा भाई लगा के गाड़ नहीं पड़ू, अपना भाई के गाड़ पड़ू ना। चुप्पे चापे हमर कदीमा धऽ दे। कोरही बानी तन हाथ में बजर खसि पड़ल छल से हमरा कपार में मार लेगा। कपार में ठोठरी जे चाय देबो त कता बाजार गिर। मरकी वाला अंदर अथी बा। ये ये अथी बा। बजा। की भेलै? ये देखियो बड्डे नहीं भोरा से उनुस खोजे झगड़ा करेला। साई के रखने छ मार खिया वाला। ए, तू केला रंगदारी जमाबी छ हैं? सने केला भरे भरे। देख। हाँ। हमरा से कनका तमीज में बात कर, जेठ भाई छियो। हाँ। छोटका दुनू के मारे छी त बड़ बढ़िया, लेकिन हमरा लग में बढ़िया सा बात कर, हम अपना बहू के कुछो करू। जेठ भाई रह या कुछो रह, गलती जे करबा ना तो तोरो ठोटिया सकै छी हम। ए वाला ने बात हमरा लग में, अपना घर वाले के हम कुछो कह जे, तोरा घर वाले के थोड़ा कुछो कर। हाथ उठ जतो। बज्जर खसो धो के मरकी वाला के। कोनो कर्म के नहीं किया न गेलियै, कथी देख के हमर बाप माता एकरा से बियाह करबा देलकै या? घर में कुछो नहीं छली तरकारी आ गेली कदीमा लावे लागी तो वही लागी भैया झगड़ा करी। ओहि नाती रे बजित, जाओ बनाओ के खाना, जाओ। मारि देलकै बेसी। कपारे ने मारल कोढ़ीवा, पागल कऽ देती एक दिन। आ जाहि दिन पागल भेली ने तऽ ओकरे मारबै हम, आरो ककरो नहि। सब किछु तऽ हैये ने या। देख बौआ, लड्डुओ के बियाह भइए गेल हो, अठीबो के बियाह भइए गेल हो, आब रहले तू दुनू के घर में, तऽ तू दुनू के बढ़िया से कमो खटो आ तोरो दुनू के बियाह करवा देबो। धौ, कथी बियाह करू हम? कथी भेलो से? हमेशा आठी भैया मारते रहे सबके। आब की करबी, घर में उहे सार एगो बदमाश निकल गेलेगा। बड़को भैया के बात नहीं बुझे है, ओकरो डटित रही कभी काल। हौ, कुछो नहीं कहै छियै। हाँ। आ तबो फटाक दबर थप्पड़ घीच दे, आ बड़को भैया के बात नहीं सुनैत रहे। उ तऽ सार मतसून है, आब कथी करबी? हमेशा मारे खाइत रहो। चा, कथी भेलो बुआ रो? कथी होते घर रे? कथी भेलो, कह न। ये ठीबा के ने समझे छै, ओकरा ने समझाबै छै। ई अपनो घर वाली संगे कुछो बतियाइत रहै छी तऽ आबि कऽ डोटि दैये, गारि पढ़ि दैये। आब हम कथी कहिए सार के? हम किछो कहै छी तऽ हमरो बात नहि सुनै है। तऽ कते सोहि कऽ हम सब रहू? हम ने रहऽ वाला छी आब। आब कथी करबे? घर में एगो बदमाश निकलि गेलो, तकर सब कोई मिलके अपने में अपने मारि करबे? नहीं है तो वो ना, हम जब तक जिंदा रहबो तब तक सब कोई घर में मिल के रह, आ हम जहिया मर जबो तो सबके जे मन तो से करिए, हम तो देखे ला तो नहीं अबो। तऽ मरि जा। ये ना ना जेठ छी, कोनो घर वाले संगे बतियाइत रहै छी तऽ आबि कऽ बीच में हे एना कऽ कऽ ठोंठ चाबि दैया। तोरा नहीं हम जानै छियौ सार, तू तो ओकरो घर वाली जाय जाइ छी लड़े लागी। दुटुन की वाला तोरा मुंह में बजर गिर। देखै छियै, आब भंटा में फर धऽ लेलखिन। हँ। भौजी ए। हँ। चलू तऽ खाय लागी तू तऽ। खाय ला? हाँ। कनिया, जाउ ने खाय ला धऽ देबै दुनू के। जाउ ने, अपने देबै, खाली हमरे और हबित रहे। जाउ ने, हम ई खर सब उखाड़ि दै छियै। हम बैठल छियै। भौजी, चलू ना। हे, जाउ ने, अपने से काट के खाय। है, अखन ता से कहै छी जाय लागी तऽ बात नहि बुझै छियै। हम अपने तोड़ि लेब, जाउ ने खाय ला दऽ देबै। भूख लागल है, केला हल्ला कैने छी? दुनू डिरियाइ है, ई गुमाने से मरल रे। देखी तऽ, हम जेठ छियै, ई छोट भऽ के हमर साफे बात नहि मानी। एकर घरवला कनिका बदमाश है ने, ताहि दुआरे हम डरा डरा के रहै छी। कुछो जब बजै तऽ हमरो घरवला के मारऽ लगैया, हमरो पर हुरकैत रहै। आ ओ दुनू छोटका है, सेहो जे कुछो बाजल तऽ ओकरो सब पर मारऽ ला हुरकल। ताहि दुआरे ई बंठी के ओते गुमान भऽ गेल है साइये पाके ने। अरे तहूँ सब तऽ मनुख छै, कते चिकन ओते भयावहो छै तऽ शान्त छै। हमरा अठीबा जकाँ तऽ नहि छै। आँय, अपनो बहू से जे बतियाब कुछो तऽ आबि कऽ हमरे पीट लगे है बात कह लगे बुझाय जेना सबसे बड़का मर्दवा घर में उहे रह। त कैला बात करे छ से? ककरा कतैया के बात नहीं करत। मोरी कर छा, बाय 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 बाय। मोरी कर छा। की वाला रे? ए, जो, ए, भौजी पर हाथ उठबो, हैं? भौजी पर हाथ उठबो? खेला मारे छा ओकरा, हमरा घरवाली के मारबे करे ता। नहीं, हमरा घर के औरत बना केओ जे हाथ उठतै ओकरा हाथ काटि देबी हम। बगर कसुआ कहि के हमर घरवाली एकरा मन मोहि लेने है। जे जे कहे मौगी से से ही करिए। मोगिया हवा कहाँ के मन मोहि लेने, एकटा लात देबी हम। थोड़ा सा जेठ है। ए, तू नहीं बाज, कान खुल के सुन ला। आज दिन के बाद हाथ जो उठेल हो ना तो हाथ काट के धो देबो हाथ। बजर के पर तो रे कोन गाड़ी पर यौ? बाबू के गाड़ी पर वही अपने लागत, बहू के गाड़ी पर वही अपने लागत, ककर गाड़ी पर ये लकवा धोले तो लकवा। बाबू जब भैया दीदी के कुछ करबे केलके मारबे केलके, एकरा कोन जरूरी भैया के मारे के कहू त? हमरा जब में बुझल है, हाँ जब में आई धोछनिया के काम है, आई धोछनिया के काम है, नून पढ़ा के खिया देने है अठीवा के, एकरा पछने है। हम कहै छियै कनिया तहु हमरा नून पढ़ि के पानि पढ़ि के खिया दा, हम तोरा पक्ष में लड़बा। मुंह ने घाव भ जात मुंह में। हे साले, कथी छिहो ने सेहो पढ़ैत रहै छी आय? टोला पड़ोसा के आदमी सब जे सुनतै त कथी कहतै? कथी कहतै? आँय लोक वएह कहतै जे देवर भौजाई संगे फसल है आ भाबो भैंसुर संगे फसल है। हां ठीक है, अच्छा। जखुने नहीं तखनी जेहे पबी सेहे लगे भैया मारित रहे। ककरो कहला पर नहीं, सब जटकी भौजी के कहला पर हम करे। कहै छियौ ना नून पढ़ा के खेने हमर बहू। मोर के वाला हम ही आंख न गड़ जाइ छियो, हम ही। ओ एखने नहीं कर मर देता। जेबौ एखने। सिट्टी सब ए, झगड़ा ए। कोना के। हंसैया त मर जेबौ या। शांत रह ने, कैला हटो कर झगड़ा करे छै? फेन सुनतो त आबि के थुइर देतो तब शांत रहतो मन। जा सुनतै कि वएह कहि देलियै, फेन अपना यरवा के कहत या राति ने हमरा ई थुरबी। त चुप न, चुप न। हमर यारबा है त हम चुप बजै करै छी छै। त बालू करै छै। मौगी जकाँ पकड़ि के लऽ हे छी। कनिया। उचित कहै छी त दिमाग तोरो में गलती छ। कथी है हटो करी आठी आठी आठी। सुतहो काल ने जे त आठी खेलकै कि नहि खेलकै गै अठिया आबो तो कैला ने बनि गेले। ए, से बात है। अच्छा ठीक, कोई बात नहीं, सबके शांत कर देबी हम। हाँ अहाँ केना? नहीं टेंशन लू। की रौ कतऽ रहै छ भरि दिन बतियाइत? अच्छा लू रखो, बेटा साथी के फोन चली की बात कहना। तोरा जब तभी देखैत रहै छौ बतियाइते, ओहि लागि पूछि लेलियौ। ए कतऽ बतियाइ छी रे? हैं हमरा घर के आदमी केओ एहन क्वेश्चने नहीं करिए, सवाले नहीं उठाबिए, आ तू अभी से हमरा समझाबा। चल निकल निकल ऐसे। बाबू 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 बाबू। करे मार छिरा गाय दैया गाय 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 चिल्ला गेलै मिर्गी। कैला मारै छी? कथी भेल? कैला मारै छियै? हैं देखो त ओहि साल के भोकाल के जे मारै छलियै तऽ सब बजे अपना आप के बचबा। ओहि साल के भविष्य के बारे में के सोचे है? हाँ रे सार, तू ही सोचे छे। ए, बेसी जे बजला ना तो ठोठे पकड़ के चाप देबो हम। देखी ना केना हुड़के है। आब एके गो ये सोचे है तो ही सोचे छे, बाकी कोई नहीं सोचे। साल भौ फुल्ला हैं छोड़ साल जे घाव ना ऐठ देबो सोच हम। मारू, हमरा ओइसे कोनो मतलब नहीं है। हाँ, ए मार के तोरा का कल ये तक ठंडक मिले है। ए, घर के बारे में खाली बेटा सब पैदा केने छ, सब की केना करतै केना गाड़ी बढ़तै हमरा रहिए चिंता। हाँ तोरे चिंता। बहुते आगा बढ़ि गेल है, भौजाई संगे फसल है, कते आगा बढ़ि गेल है। मर आँय, नहि गए। के बारे में ना कुछो जे बजला। अच्छा ठीक है, हम भाव बाजारे फंस जाइ छी, भेलै ना? मेरे तो पूरा घर के आदमी मिल गया हमरा पागल कर देत, पागल मन करे घर में रहती नहीं हम, रह तू ही सब। देखली बाबू अत्ते देर से हम एकरा रोकी छले नहीं रुकला, ई जलिया त एक राति ने उसार भऽ गेलिया। बंठी हमरा फसैला। ए हाँ, बंठी करी तो किया। नागिन या यहाँ ठीक बा। साई हो, साई हो हल्ला कर। तोरा तोहर भतार हौ। भतार हो तोहर। कहाँ बात माने हो? एकर भतार है। तो छिमैत मार लेने तो तोहर बात मार। कनिया हम तोहर भतार आ अठीबा एकर भतार। हाँ, भग। हम अटकी वाला उ हमर भतार है, हमर भतार है। मरबे तू सब एक दिन मरबे सब के सब। ए मरबे। ए कते रुआब से बजै छ। देखला फसल है फसल, ओकर कहल करे है हमरा सबके थोड़े ही। घमंड भऽ गेलै करकिया के। जते घर न होय ने सब एहि तरीका के वजह से होय। ठीक है।